जाइ छी। मेहमान एनी कतऽ? ओने घुमैत घुमैत चलि एलियै। आयल छलै मेहमान काकी के समझावला। चलू ना। नहि, हम तऽ नहि जायब। हे मेहमान, हमरा सबके बाते नहीं बुझी, बुझलिए? अहाँ चलू, अहाँ कहू। बाप रे, चलू ना, मेहमान। भौजी, कैला? गोर लागि जायब, देख लेली हम। चल। अरे, हमरा गर्दन नहीं कटवा के। अहाँ जे समझेबै ना तऽ- गोर लागि जायब। हमरा छोड़, हम नहीं जायब, हम नहीं जायब। चलू ना। बाबा, हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, हमरा मरली के जेली आई। हे भगवान, अहाँके जतौ नहि रही चोट लगवा के ततौ लगा लै छी। अच्छा सुन, ई कतऽ भेटल गा? ई रास्ता में छली भेटल। कथी कहे, सीधा मर्दानगी देखबै, बोलू जाइ छै हम समझाबै, बात बुझ जेतै। केना भाग गेलै? जाके समझैते कनी से। होबे लगली साइड के तऽ भाग गेलै। अच्छा चलू। बोल, काट दिया? नहीं। मार दिया? छो नहीं। बोल के काट दिया? नहीं। के कहिया? कथी? जमीन कहिया करबे हमरा नाम पर? घर वाला के नाम पर जमीन तो कथी नहीं विश्वास में है। ए उड़ा दबा। अरे तोरा नाम पर रहतो तो कहियो तो बेटी के कह देबे, वो सौतीन के बेटी हमरा घर में राज लेबा। ये जल्दी करे त हे। सुन ना। हाथ काट लेबा, उहे औंठा जाके कागज पर बोल दी। बोल। हमरा 3-4 दिन के टाइम दे। हाँ। हम वकील जी से आ देवांग जी से हम बात करै छियै। हाँ। तेकर बाद में हम करवा देबो तोरा नाम पर। करवा नहीं देबो, करऽ पड़तौ। हाँ, कह देबो। नहीं तो औंठा काट लेबा हाँ। आ कागज पर बोल लेबे अपने से। ठीक है। हाँ। अभी जियो बात कर ले। या, जो जल्दी से बात कऽ के है। हाँ। ई बात जे कतौ पता चलल तऽ सीधा भगवती के भोग दऽ देब, बुझलही ना? उठ जा, कहिया ई हमर एकलौती प्यारी घरवाली है, हाँ, एकरा नाम पर पूरे संपत्ति करऽ चाहै छी। जा। हाँ, आब मर्दबा डरा गेली, आ पूरे संपत्ति हमरा नाम पर कर दी। धिया पुता नहीं है तऽ की भेलै? हाँ, कनिका संपत्ति अपना भतीजी के दऽ देब, कनिका भतीजा के दऽ देब, कनि मनि भाइयों के दऽ देबी, बाकी संपत्ति पर अपने तांडव करबी। दबिया रे, आटी रे, तू कोन कर्म करे गेल छले? बच गेल, बच गेल। कथी भेल यै? आइए, कथी भेल? कतौ काटि उटि देलक के? गे के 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 हम तोर मत आइ रहो गे, तू तोर मत आइ रहो, वो बहुत बड़का डाइन हो गे। हम बच के चल एलियो, नहीं तो तोर घर वाला चल गेल रहतो। तोरा जीवला के धाने मारलक। कहै छलियै अगतिया से नहीं जाय लागी त गेल ग हीरो बने लागी। हम हमरा हमरा मारल कोन है? हम जाइ छलू ना, देखलू एते टा के दबिया लगे तोरा बाप के रेवाड़ी काटि देलकै। छलू कि अब काट देलको कि मार देलको, हमरा नहीं पता। हम जान बचा के भाग गेलू। गई माय गई, हमरा बाबू के कथी होती भेल यै? ए, सुन सुन, जो ना पता लगो ना तोरा बाप के की केलको, जिंदा हो कि मर गेलो। गे माय गे, हम नहीं जेबे, ये यहीं जाओ ना, एक बाजी देख के आओ ना। हम नहीं जब, गोर लगी छी, गोर लगी छी। हम दुनिया में कतौ चल जेबो, लेकिन तोरा मत तार ला हम नहीं जब। कथी बानी तन हमर साड़ी पहिरले ना, चोरा के देख के ये कथी भेलै? साड़ी पहन के? हाँ। कहू कहीं के सासु किस के चल गेले, ओकर पता जे चल गेली मेहमानमा है, हमरा मार दे। ए, सुन सुन। कथी? तू नहीं बेसी डरो, तोरा कहाँ कहै छु कि तोरा मतार के आगू में जाए के लागे, चोराइए के देख लिए तोर बाप जिंदा हो कि मर गेलो। यदि मर गेल होती ना तो चोरा के जाए आ दुनू प्राणी काटी दे जाबे। गे आ गई, हम केना को के जाब? हमरा तो ओई गांव में ढुकुला डर लगे हवा। कोई बात नहीं, तू नहीं जो अय्या, तू मांस खाई है, तोरवा भगरवा खाई है, और तोर बाप रे तू मर गेल, तोरा पतो नहीं रहत गे। हमरा सु बात नहीं बाजू, हम जाइ छी अखन ताहे। जाइ छी। हम चोरा के देख लेबै। है, लेकिन जान बचा के, जान बचा के जइहे जो। होते यहाँ नीक से रहब। हाँ, हाँ। आ हम नहीं आबि नहीं, साँझ तुकला में तो एक बार जाब देख लागी होते। लू, जाइ छी। चल आइए गए, मत डर लग गया सार कहो हो नहीं चला। करी बुआ, कुछो नहीं फुराई। मौगी कहे जमीन जते से सब हमरा नाम पर करेला। काहे की कहे तोरा नाम, ओकरा नाम पर जमीन करा? हाँ, पुछलिए कैला करबी, कहे नहीं करबी तो काटि देब। आयौ काका, अब ओते पर चलि गेलू, जमीन सब अपना नाम पर करवा लेतै। कहे करबेला। काका, एना कर, तू दिमाग लगब, जते जमीन है कि ने सब तो अपना बेटी के नाम पर कर। सुनू ने पहिले कथी कहै छी। जमीन जे काकी अपना नाम पर करवा लेती ना, काकी एकरा रह देते नहीं रह देत काका अहाँ के। वह तो अभी जमीन से तो वैल्यूए नहीं करे, एकरा नाम पर नहीं जमीन तो वैल्यू कर दे। सबसे बढ़िया आइडिया यह है कि जते जमीन है सब तो अपना बेटी के नाम पर करा आ ओकरा गैर पर लात मार के भागबो। हमर हिम्मत काम नहीं करियो, हमरा बुते ई सब नहीं हेते कर। काका केहन बात बजै छी अहाँ? अहाँ खाली आगा बढ़ू, हम सब अहाँ के सपोर्ट में छी, अहाँ के पाछा छी हम। तोरा साथ में कुछ होते तो हम सब छी ना। हौ खाली तू आगा त बढ़। देखै छ कनिया घर में कथु करे तू सब आबै छ तोरा सबके बिन्ने गार पेट के मार के भगबे। बाबू काहे कोई कि हमरा बाबू के मार त नहीं देलकै या केकरा से पूछ जाइ छै गोलगप्पा भैया सबसे एक बाजी पूछ लिए लागी। काका तू हमर बात बुझ, तू खाली आगा बढ़ ना, हम सब छी ना। हां नहीं डराउ ना काका अहाँ सब फेर त हे अहू सब बत्तर दासा है तोरा, बुझला? टेंशन लै छी अहाँ। बाबू तोरा कुछो भेलो त नहीं? कुछो नहीं भेल, दिन रात खाली मारे पे करे। अब हमरा जिए के नहीं मन करो, मन करो जहर मार खा के मर जाए। नहीं बाबू मन बात नहीं बाजा। ए मनसा कल्ला बजला से नहीं हेतै, जे हम कहै छी से बात सुन। काका के नाम पर जते जमीन हो कि ने सब तो अपना नाम पर करा, मेहमान के बजा आ हम सब जते टोलबैया है कि ने सब तोरा साथ छी। हां छी। हां भैया तू तो ठीके बात कहलो गा। आब आब हमहू नहीं छोड़े वाला छियै, हमहू नहीं पाछा हटबै। अब मरबै त मरबै मगर जमीन अपना नाम पर कह के रहबै हम। तोरा नाम पर तब कुछ बते कि ने सीधा गैर पर लात मारबै पूरे टोलबैया। हां ये मनसा ठीके बात कही, पूरा जमीन अहाँ अपना नाम पर करवा लू, घर में ताला उला मार दियो आ बुढ़िया के भगाओ। होतै अब जे करे करे चल करबै। चल बाबू जे हेतै से तब देखै छी कोन बाप ओकरा काम अबै है पूरे या सीधे से। मसरुआ बड लेट कऽ देला, बड लेट कऽ देला। आइ तऽ 3-4 दिन भऽ गेलै हमरा नामसँ जमीन नहि केलकै तऽ पिजबिते छियै। गोटी बना कऽ ने टोलामे बान्हि परसि देली तऽ फेर हमर नाम नहि। कथी भेला? खुशी के बात है। कथी? बड़ जमीन जमीन भऽ गेल छली के अपना नाम पर करबै ले। ले आओ, खुश रह तू ही। भऽ गेलै? हाँ भऽ गेलै। रुक जा रुक जा, आज चियाई के देख ले। ये हम तऽ काला अक्षर भैंस बराबर बुझै छियै, कथू कथू लिखल है लेकिन पढ़ि नहि सकै छी। खैर कोनो बात नहीं, भतीजा से पढ़ा ले। हम पढ़ा लिए। आ दबिया का तोरा कोन काम? दबिया है दबिया ला ना राख छी घर में। हाँ घर में राख दी। हाँ बढ़िया बात है। अरे बा आ ये कोटा उठी में देखै छी सोना के की भेलो गे? हां ए दौड़े जाय जा सब कोई। गए गए केहन सुखलैया छै गए, केना एक पेट का चलि एलै गए। कुत्ती कहाँ के चुप। तोरा की बुझाइ छलो ई जमीन तोरा नाम पर केलिया? केकरा नाम पर? अपना बेटी जमाई के नाम पर केलिए। तू गए बाय गए सासू मां बाय गए बाय गए। तोरा त हम अपन मतार मानै छलियो नै, तू हमरा केहन दशा करै छले गए। बाबूजी दबिया कहाँ? दबिया साइड में उठ। उठ लियो ना काट दियो, कथी काटू सबसे पहिले। माय गए माय गए दबिया के पावर ताहे के बढ़िया से बुझल हवा ना। हां बड़ डर छले बड़ जा गए गए ए बेचबार गोर लगै छी बेचबार बाय गए बाय ए बाबा ए गोर लगै छी ये ये अब हम कता रहा भाई ये। चुपचाप हमरा घर से निकल जा। आज दिन से तू हमरा घर नहीं ला त मुंह तोड़ देबो। हां अभी तोहर घर है हमर घर है, सोझे काट देबो। निकाल की मुंह तक निकाल। अब जो जे भतीजा ला जमीन रखे छले कि वही भतीजा ला रखे जो। बाबू हमरा नहीं बुझाइया कि आब उ घुर के आयत। चलो ले आ तू अपन जमीन।